आइ हमर गाम यानी अहाँके अंधराठाढ़ी वाचस्पति चौक पर वाचस्पति महोत्सव मनायल जा रहल अइ, जेकि अहाँके हर साल मनायल जाइए। ओ 16-17 मार्च मनायल। एखन हम छी वाचस्पति उद्यानेमे छी। देखियौ देखियौ, एखन अहाँके अंधराठाढ़ीके जे जते पदाधिकारी सब छथि, बी डी ओ होथि, सी ओ होथि, जते भी छथि, सब अहाँके एखन एलथि हँ माल्यार्पणके लेल। सांस्कृतिक कार्यक्रम जे है से एते होइए। एखन हम आबि गेल छी ओहि जगह पर, अहाँके देखा दै छी। ई जगह के नाम है फुलदेवी कुशवाहा महाविद्यालय ठाढ़ी, वेस्ट बंगाल कलकत्ता से आयल है अहाँके प्रोग्रामे, स्पेशली प्रोग्रामे देखै लए। कैसी हैं आप? बहुत सुंदर। बहुत सुंदर। तो मैं क्या हूँ, छछुंदर?